बंगाल के बेटी अभया के जाहि तरहसँ बलात्कार के बाद हत्या कयल जाइत अछि, ताहिके बाद लगातार देश भरिमे हुनकर हुनका लेल न्याय मांगि रहल अछि हर केओ, चाहे ओ हुनकर भय होइत नहि होइत, लेकिन हजारों लाखों संख्यामे भय बनिकऽ ठाढ़ हर जगह पर हर राज्यमे हुनका लऽ कऽ प्रदर्शन भऽ रहल अछि आओर न्यायके मांग भऽ रहल अछि। हमरा सब एखन अभयाके घर लग छी आओर घरके बाहर सहयोगीसँ कहबनि जे पुलिसके कनि देखाबथि। पुलिस प्रशासनके तैनाती छनि, हिनका सबके अनुसार ऊपरसँ ऑर्डर छनि जे किनको फैमिलीसँ बात नहि करऽ देल जाय। तऽ बात एतबी अछि कि अगर फैमिलीसँ बात नहि भऽ सकै छै ठीक छै, लेकिन दूर दूरसँ अगर केओ एहि प्रोटेस्टमे छथि, एहि प्रदर्शनमे छथि, तऽ सब हिनकर बेटी लए मांग लऽ कऽ, न्यायके मांग लऽ कऽ एतऽ आबि रहल छथि। हर जगहसँ हर केओ ठाढ़ छै, सिर्फ एतबी टा डिमांड छै कि हमरा सबके न्याय चाही। निर्भयाके बाद, दिल्लीके निर्भयाके बाद बंगालके अभया संगे एहन एहन हृदय विदारक जे घटना भेलै, खासकर ऑन ड्यूटी ट्रेनी डॉक्टर जकरा हर तरहके फैसिलिटी भेटबाक चाहिए, रेस्ट रूम हेबाक चाहिए हॉस्पिटलमे, तकरा बावजूद सेमिनार हॉलमे ओ रेस्ट करऽ जाइ छथि आ तखन हुनका संगे एहि तरहक घटना होइत छै। आनन फाननमे शुरुआती जाँचमे कोलकाता पुलिस द्वारा संजय रायके दोषी ठहरायल जाइ छै आओर बहुत तरहके बात कहि कऽ इएह कहल जाइ छै जे दोषी वएह छथि, रेप कऽ कऽ हत्या केनहार एकमात्र संजय राय। लेकिन पोस्टमार्टम के रिपोर्ट के मानी तऽ 151 मिलीग्राम लिक्विड ओहि लड़की के शरीरसँ पायल जाइ छै आओर ई संदेह जतायल जा रहल छै जे एक गोटा के काज नहि छियै। खैर, ई तऽ पुलिस के, पुलिस प्रशासन के जांच के विषय छै आओर सीबीआई एहिमे जुटल छै। कोलकाता पुलिस के बाद जखन केस सीबीआई के हाथ में जाइ छै तऽ लगातार जांच भऽ रहल छै। जे एक्स प्रिंसिपल छथि संदीप घोष, हुनको लगातार पूछताछ हुनकासँ जारी छै आओर बहुत तरहक बात उठि रहल छै। संदीप घोषके नाम पहिलेहोसँ बहुत रास करप्शनमे आबि रहल छनि, बहुत तरहके बात आबि रहल छै जे एतबी टा नहि, हुनकर हिस्ट्री रिकॉर्ड अगर खंगालल जाय तऽ बहुत रास रिकॉर्ड हुनका नाम पर छनि, तैँ बहुत रास जाँचके विषय छै। लेकिन खासकर जखन हमरा सब पीड़िताके घर पर छी आओर देख सकै छियै जे जे आम आदमीके ख्वाहिश होइ छै, एकटा माँ बाप भरि जिन्दगीके अपन मेहनतके पाइ लगा कऽ अपन बेटी या अपन बेटाके, अपन संतानके पढ़ाबै लिखाबै छथि। एतबी टा नहि, बहुत टैलेंटेड स्टूडेंट हेती जे एहि तरहसँ मेडिकल सेहो गवर्नमेंट कॉलेजमे हुनका एडमिशन भेटैत छनि आओर एकटा ट्रेनी डॉक्टर बनैत छथि। ई आम स्टूडेंटके बसके बात नहि छियै, कोनो टैलेंटेड स्टूडेंट गवर्नमेंट जॉब तक जाइत छथि, बहुत मेहनत लागै छै आओर बहुत सारा सपना रहै छै ओहि माय बापके जखन ओसभ एहि तरहसँ अपन जीवन भरिके कमाइ लगा कऽ अपना बेटीके पढ़बै छथि। आओर एक क्षणमे एहन एहन जे दुर्दान्त अपराधी सब अछि जकरा सबके ने लाज ने शर्म आओर कोन हैवानियत रहै छै माथापर चढ़ल, ओहि बेटीके नोचि कऽ खा जाइत अछि आओर तकरा बाद हत्या सेहो कऽ दैत अछि। तऽ कानूनके चाहिए, पुलिस प्रशासन खासकर इहो बात उठैत छै जे जखन एहि तरहक घटना होइत छै, जखन पुलिस प्रशासनके असल जरूरत कतहु होइत छनि तऽ ओसभ कतऽ रहैत छथि? आओर तकरा बाद बहुत रास रूल बनायल जाइत छै, बहुत रास ऑर्डरके फॉलो कयल जाइत छै, लेकिन तखन ओसभ ओहि घटनाके स्थलपर, ओहि जगहपर किया नहि होइत छथि जखन एकटा बेटीके सेफ्टीके जरूरत होइत छै आओर पुलिसके जरूरत ओतऽ होइत छनि, जतऽ ओहि बेटी चीख पुकारसँ ओकर हिचकैत नोर, ओकर कननाइ दबि कऽ रहि जाइत छै, तखन पुलिस ओहि जगह पर नहि होइत छथि? जेकि एतेक बड़का हॉस्पिटल छै जकर पीछाके बिल्डिंगमे बैस कऽ पुलिसके वॉलेंटियर संजय राय बैस कऽ दारू पीबैत छथि। आओर ओ वॉलेंटियर एतबी टा नहि, पुलिसके वॉलेंटियर टा नहि छलै, बल्कि ओ हमेशा पुलिसके टोपी आओर जैकेट यूज करै छलै। तऽ आखिर ई केना होइत छै? अगर केओ अपराधी छै आओर अगर अहाँके पुलिस प्रशासनमे ओ नहि अछि तऽ अहाँके जैकेट, अहाँके टोपी यूज कऽ रहल अछि आओर ओकरा केओ क्वेश्चन नहि कऽ सकै छै। ओ बेधड़क ओहि हॉस्पिटलमे घुसि सकै छलै आओर जाकऽ किछु भी पूछि सकै छलै, कियाकि ओ पुलिसके वॉलेंटियर छलै। ओकरा केओ नहि पूछै छलै जे अहाँ एहि हॉस्पिटलमे किया एलहुँ हेँ। आओर एहि घटनाके, एहि वारदातके जे अंजाम देल जाइ छै से तखन जखन ओ भोरमे एकटा पेशेंटके लऽ कऽ ओहि हॉस्पिटलमे आबैए आओर तकरा बाद ओहि पेशेंटके अटेंडेंट सङ्गे दारू पीब कऽ बिल्डिंगके पछिला भागमे आओर फेर मेन बिल्डिंगमे जाकऽ एहि तरहक घटनाके, वारदातके अंजाम दैत अछि। तऽ आखिर एहि अपराधी सबके कतऽसँ आबै छै एते हिम्मत? अहीँके पुलिस प्रशासनमे एहि तरहक खामी अछि, एहि तरहक मजबूती नहि अछि जे एहि तरहक घटनाके अंजाम देल जाइत छै। तखन एहि सजगता, ई तत्परता कतऽ जाइत अछि जे आइ केओ लोक हिनकासँ, चाहे ओ सिम्पैथीके इमोशनल रूपे आबथि, यूपीसँ केओ आयल छथि, हमरा सब दिल्लीसँ आयल छी, या केओ कतहु आओर बहुत बहुत दूरसँ आबि रहल छथि फैमिलीसँ भेँट करऽ लए, तखन ऑर्डर ऊपरसँ छै जे फैमिलीसँ भेँट नहि कऽ सकै छी। कोनो बात नहि छै, कियाकि हिनका सङ्गे परोक्ष या परोक्ष रूपे या प्रत्यक्ष रूपे हर केओ न्याय लए ठाढ़ छै जे हमरा सबके न्याय चाही आओर अभयाके जल्दसँ जल्द न्याय भेटबाक चाही, कियाकि निर्भयाके जजमेंट भेलाके बादो 12 साल लागैत छै ओहि अपराधी सबके फांसीके फंदा तक पहुँचऽमे, लेकिन अभयाके केसमे हर केओ कहि रहल छै कि justice delayed is justice denied, मतलब अगर देरी भेलै तऽ ओ न्याय नहि भेटबाक बराबर छै। तऽ न्याय जल्दसँ जल्द चाही आओर सख्तसँ सख्त सजा चाही आओर ओहि अपराधी लेल जे एहि तरहक कुकृत्यके अंजाम दैत अछि, चाहे ओ केओ हुए, ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। ओ अगर पुलिसके वॉलेंटियर किया नहि हुए या ओहि कॉलेजके, ओहि अस्पतालके ओ बड़कासँ बड़का पोस्ट पर किया नहि रहए, एक गोटाके काज एहन घटनाके अंजाम नहि दऽ सकैत अछि। बहुत बड़का एहिमे बात निकलि कऽ आबि सकै छै आओर ई सब सब बात जे छै से जाँचके विषय छै आओर जाँच चलि रहल छै। आशा करै छी कि जल्दसँ जल्द जे छै से चाहे ओ सेंट्रलके टीम होथि या स्टेटके टीम एहि चीजके बाहर निकालता जे ई केना भेलै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।